जाय गेलै, एको घरमे कि सब्जी नहि छै, की बनाबियै नहि बनाबियै, अपना मोनसँ बना कऽ राखि देबै। भरि दिन तऽ लफुआ गिरी करैत रहै छियै। अपना मोन होइए जे हम बड़ सुन्दर लागै की छी, भेल? सएह तऽ कहै छी। अपना ए। मोने होइए जे हम बड़ नीक काम कऽ रहल छी। ई जे अहाँ लफुआगिरी जे करै छियै से नहि काम काज चलै वला के कहै छै लफुआगिरी करै छै? ई ई जे अहाँ केने छियै जे गर्दन मे टांगने छियै घेघ, हँ, तऽ अपना कहै नहि है। बड़ सुन्दर लागै छै। ये ई किया लगेने रहै छै? सर्च करैत रहै छै कि मार्केट में केहन केहन गाना आबि रहल। पता है कि हम गायक बनबै। हँ, कथी के गायक बनबै? भरि दिन इएह सब बनू कि गायके बनू, ये। नटुआ बनू, आओर करब की अहाँ? फेर नटुआ कहि दे। नटुआ से सख्त नफरत है। नटुआ ने जेना खेसारी आर नहि गाबे, पवन सिंह आर स्टेज आर कहियो पर नहि हैत, जिंदगी में नहि हैत। ये गांव छै में ने? प्रोग्राम आर में जब हम गाबै छियै तऽ की कह कलुआ हिला देलकै ओना स्टेज तक के। लोकक मुंह पर कियो ककरो बड़ाई कऽ दै छै। कहि ने घर में कतबो कुछ बाहर कहलक, घर में भेलुए नहि, सएह वाला हँ, तऽ बात। सएह तऽ कहि रहल छी। आइ देखियौ। घर में एगो साग सब्जी नहि छै। भाय कतऽ गेल? अहाँके कोनो काम कहै छी तऽ अहाँ करै छियै। भैया हँ? आनि देतै। सएह तऽ भैया आनि देतै। भैया के कहै छियै तऽ कलुआ आनि देतै, कलुआ के कहै छियै तऽ कहै छियै भैया आनि देतै। साग सब्जी लाएंगे, कसम से इहो गाना लिखबे, साग लाएंगे। बाप रे, हर इहो चीज पर गाने लिख लिअ आ गाने गाबि लिअ, हिट भऽ देखियौ जायत अहाँ तुरंते। भेलू नहि दिशा, जकरा लग हम सुनाबै छियै तऽ की कलुआ राइटर है। हँ, तऽ एनाहिते बुझलियै? लोक चुटकी लैया, बुझलहुँ ने? ये ई चुटकी नहि कहै ले, जे हमर सुनाबै गाना जे यऽ। कैसेटो छपाय वाला है। हाँ। एगो गायक के देलिए हन लिख के 4 टका। एनाहिते कहाँ दैत रहियौ, ठीक छै ने? भायके तऽ पैसा बहुत यऽ, पढ़ैमे उड़ाउ, एहिमे उड़ाउ, एक एनाहिते बात बताउ, करैत रहू। अहाँ नहि सोचै छियै टीवी पर जकरा जकरा देखै छियै, एक दिन टीवी पर हमहूँ एबै, बुझलियै? हाँ। आ हमरो टीवी पर देखबै तऽ लग कहत कि कि देखी विक्रम के भाई जे है गायक बनि गेलै। बड़का गायक बुझलियै? बनि गेलै विक्रम के भाई, कलुआ बड़का गायक बनल बनि गेलै। स्टार। ई बुझियौ हमर पहिला कैसेट एतै। पहिला कैसेट। आ एहन मार्केट में हेयौ, हमरा एते भाषण नहि दिअ। हमरा ई भाषण सुनैमे, अहाँके जब देखै छी ने, हमरा आगि लागि जाइए, बुझलहुँ ने? भैया की कहने है कि साफ नफरत भऽ गेल हमरा। तऽ होबे करत। ठीक छै ने? ई भैया चालि अहाँके फ्री देख फंड कऽ। छोड़ने है कि तू पढ़ लिख, जे करे हो कर, पढ़बो करै छी। भैया तऽ एनाहिते आँय? करैए। भैया तऽ अपन गर्दन काटि लेत, अहाँमे जोड़ि देब, बुझलहुँ ने? वो हमर बात बुझे कि कलुआ हाँ। के अंदर कला है। हाँ, बाप रे, बड़का उ कला। गायक बनते तऽ बनते। आ देखियौ बीच और में- और कला नहि समझ में। लोक देखै छै कते सरकारी नौकरी करै छै, मास्टर बनै छै, इंजीनियर बनै छै, तकर नहि यऽ शौक गायक बनै छी। वएह छोटा बात कह देलियै ना। से तऽ कहै छी। ये डॉक्टर, इंजीनियर, कलेक्टर के के चिन्हे है? हँ, नहि, आ गायक के चिन्है छी। अपना मधुबनी के कलेक्टर के नाम जानै छियै? से तऽ कहै छी, अहाँ एहन बड़का गायक आ देखियौ छियै ने? गायक मूर्ख गायक सब है मार्केट में, आ हम तऽ एखन तो इंटर बी ए कऽ रहल छी। इंटर बी ए कऽ नाम रहल छी। एहन चलते ने गायक में हमर, देख लेबै। और कहि दै छियै, फेर ई ने बमकि जायब। हम कंपनी वाला से बात कऽ के एलियै हन, एगो कैसेट निकालबै, चलिए। अब कैसेट में कम से कम 30-40 हजार रुपया लगतै। के देत अहाँके 30-40 हजार? भैया। भैया के पास की गाछ छै जे भैया देत? हँ, कते अहाँ अस्थिर से कहै छियै भैया। ढिठियाउ नहि बीच में, सएह तऽ कहै बुझलियै छी, कि नहि? कतऽ से देत भैया यौ? आ आबऽ दियौ भैया मनसा कहलकै के। छल तोरा जाहिमे मन लगो कर। आ भैया के लोको सब कहलकै कि गाबे जे कलुआ गाना। ये ओकरा देखले छल बर्थडे में हम केहन गाना गेने रहियै। बाप रे, बड नीक गाना गेने आँय? रहियै। गाना गेला से की भऽ जायत यौ? हँ, आ 30-40 हजार रुपया कतऽ से देत? अपने हमरा घर में हमरा आ बैजनाथ भैया के साली के जे बियाह भेल रहे, ओहिमे स्टेज पर हम केहन केहन गाना गेलियै, ये छोटकी भौजी। हाँ, बाप हिल रे गेल बाप। रहे लोक सब। लोक ये हिल गेल छोटकी छलै। भौजी लगू एहन। भरि दिन एना एना करैत रहू, ओएह से दिन कटि जायत अहाँके, ठीक छै ने? मतलब हमेशा हँ, अहाँ तऽ छोट कहि मोट देलहुँ बात हँ। करू। आब ने एहि सबसँ किछो नहि होय वला यऽ। हँ, तऽ- आ अहाँ जे कहलियै 30-40 हजार रुपैआ, आबऽ दियौ कनि मनसा के घर पर, ठीक छै ने? तखन मनसो के हम निकालै छी। देखऽ। अहाँके तीस हम चालीस हजार रुपैआ केना चाहै छियै देत कि से? और बताबू फायदा की है। अगर 40 हजार लगेबै, अगर गाना हिट भऽ गेलै मार्केट में, तऽ बुझियौ 40 लाख एतै। हम ई गाना फाना के बारे में नहीं बुझै छियै, ठीक तऽ छै? नहि बुझै छियै ई ने तऽ- नटुआ नाच हमरा नहि पसंद यऽ, ठीक छै? जे डॉक्टर, इंजीनियर, कलेक्टर होइ छै से नटुआ नाच कखनो नहि होइ छै। आ हमरा ई सब बात नहि हमरा पढ़ाउ। चलू, अहाँ से भैया हमरा ओते के मतलबो नहि है, नहि हँ। मतलब है ने? नहि, आ मतलब देखबै- किया रहत? कमा के तऽ रखने ये, छियै। अगर भैया हम- दैते यऽ, किया रहत? अगर स्टार बनि गेलै तऽ की कहते? या देखी, इएह कलुआ के भौजी जा बड़का रहल स्टार है। बनि गेलहुँ इएह बड़का। विक्रम, इएह कलुआ के भाई विक्रम है, हमरा नाम से सबके जानते। हँ, देखबै। नाम अखन तऽ केओ नहि जानै छै। अखन केओ देखै छै, पहचानै छै? से पूछिए ने भैया के। से कहै कन्हू जात तऽ अकरे भाई छै, ओहि दिन गाना गेने हँ, रहे। एकरे भाई। अकरे भाई ओहि दिन डांस करके छल गजब। कहैया जे लोक हमर बड बड़ाई करैया, बुझलहुँ ने? ये बड़ाइए तऽ एगो ताली सुनै छै ने तऽ हमर बुझियौ दिल गार्डन गार्डन भऽ जाइ। एनाहिते कहाँ के दिल गार्डन गार्डन भऽ और जायत, अखने बुझलहुँ कहि दै छी ने? भैया आबे, जब हम पैसा के बारे में कहबै, गाना गाबे के बारे में, तऽ तऽ ओहिमे कुछो सही में दही नहि लगा। कथी को नहीं देत पैसा कौड़ी, हम अपने हम कपड़ा लत्ता नहीं ले छियै, एगो साड़ी नहीं ले छियै, एगो गहना जेवर नहीं ले छियै। अहाँ एहन हाँ? हेबै नहि, एक अहाँ बेर कतऽ कहबै से देती? हमर भैया देती। हाँ, कनी कहती जो आबऽ जहाँ आबऽ दियौ ने। जाहि कंपनी में गाबै के आबऽ दियौ गाना भैया के, आबऽ दियौ, ताहिके बाद पहिले आबऽ तऽ दियौ, हमहूँ यहाँ अहाँ लग ई बैसै बात छी। हम बोलिए ठीक छै बेकार तऽ कऽ हाँ, हमरा लग नहि बाज नहि बाज। जे हो, एक से एक हम गाना अभी रास्ता में सोचैत आयल छी कि हम जाके लिखब। भरि दिन खाली नटुआ नाच नटुआ नाच आँय, जकाँ खाली बताउ। अपना कान में लीड लगा लेब, कान में किछु लगा लेब आ हाँ। भरि दिन एना एना करैत तऽ एहिके रहब। बारे में बुझबे नहि करै छै तऽ बुझबै नहि केहन केहन गाना सब आबै। नहि ई जानबै तऽ हम पीछा पड़ि जेबै। जेना पढ़ाइमे लोक कहै कि अभी केहन कॉम्पिटिशन चलि रहल है, ओहि तरीकासँ हम पढ़ै कहि देलहुँ, हमर दिमाग नहि खराब करू, ठीक छै ने? भाय आबैया, भाय से बात करब। अहाँ से बातो नहि हमरा करै नहि चाहै छी, सब बुझलियै कि पसन्द नहि? आ हम जे काम हाँ करै ई छी सब हमरा हमरा करै नहि दिअ। पसंद यऽ। बता बता। चोर उचक्का वाला काम। ई चोर उचक्का वाला हाँ काम तऽ है। तहन की कथी नीक लोक वाला काम भेलै? चोरे उचक्का जे रहै छै सएह ई काम सब करै छी। हाँ तऽ ओ जे बड़का बड़का स्टार है सब चोर उचक्का है। बड़ तऽ की बुझै छी, हम बड़का स्टार भऽ जायब? हाँ छोटे से कहियो होई नहि है। हैब जिंदगी मे। अहाँ एहन भऽ जाय रहते ना, जकर एहन घर के स्थिति रहते, ओ होबो नहि करते। हाँ, केना है? बुझलियै? कमाए कऽ दै छियै ने ताहि दुआरे। ये ई कमाही के जरिया हाँ, है। कमाई के जरिया। हाँ, ई कहियो कि अखन रुपया नहीं कमा रहल छी। अरे कहियो नहि सोचल कि ई बने बड़का। कथी के सोचब, नहि सोचब। हाँ, भैया, ठीक छै ने? हाँ। कथी भेलै? कथी के बहसबाजी भेलै? दियौ बहुत- 30-40 हजार रुपैआ निकालि देख कऽ। एक आध। कैसेट निकालत, बड़का स्टार बनत। भैया, अभी जे हम रास्ता में आबे ताबे 3-4 टा गाना सोचलियै आब लिखबै। ई दिमाग खराब कऽ देलक, बुझलक? ये सुन, देखियौ, आब जमाना कनि चेंज भऽ गेलै। अरे एकरा भगवान जे छै ने, भगवान सरस्वती देखियौ, हिनका जे गलामे बुझै छै। से। बुझलियै? अहूँके गलामे भगवान सरस्वती छै। आइ अहाँ की जाने गेलियै, हम सब की जाने गेलियै। ओहि दिन हम फरदाहा में जे प्रोग्राम केने रहियै, हाँ, कते बिल्कुल। डेवलप प्रोग्राम रहे, नाम सब कलुआ हाँ, तऽ कलुआ करे जा, दऽ दियौ अपन गर्दन काटि कऽ आ दऽ दियौ, ठीक छै ने? बताउ। अपन घर के अपन घरवाली के बारे में नहि, अपन बहू के बारे में नहि सोचू, भाइये के बारे में सोचैत रहू। देखै ये तऽ भाय तऽ हमरे छै। हाँ तऽ सहोदर दियौ भाय ने। छै। सहोदर भाय के तऽ खून दियौ, निकालि कऽ दियौ। देखियौ, केहन बात करै छी अहाँ। और केहन ई बात की कहियो करै नहि छी? सोचलकै कि किया बने बने गायक। एक हाँ? एक बात बताबू, काल्हि भने यदि पैसा कमेतै तऽ हमरा नहि अहाँके देतै? दऽ देत, दऽ देत अहाँके, लऽ लेब दुनू। हैया केओ नहि होइ छै, भाय आ दियाद एके होइ छै। ये। बुझलहुँ एकर तऽ ने? बाते उलट पुलट भऽ रहल, हम कहियो जे सोचने अखन नहि हमर छियै बात काटै छियनि, देखबै एक दिन केहन इएह अहाँके की करत से। बस अहाँ जे बात जे बजै जे छियै ने से बेकार सोचै छियै अहाँ आओर हँ बजै तऽ छियै। हमहीँ घरमे सबसँ बेकार देख, छी। हाँ। तोरा कते रुपया चाही? 40,000। 40,000? हाँ। देख, तू 50,000 रुपया ले, लेकिन नीक कंपनी से गबिहा। बस, इएह कहै छलै। नीक गाना कतऽ से देबै अहाँ 50,000 रुपैआ? और कतऽ से नीक देबै? गाना के आइयो, हम यहाँ कहै छियै, एगो हमरा कपड़ा लत्ता दिया दियौ, एगो साड़ी दिया दियौ, गहना जेवर से तऽ रुपया नहि होइया। आइये। तखन कहै छियै ने, तखन बजर गेल एकटा बात करैया। बताउ, हाँ दियर जहन कमेतै से तऽ। तहन अहाँके देत ने? आ ये हमरा नहि चाही। अपन कहै छै अपन घर वाला से आशा नहि पूरा, दियर पर जाइ छियै आस पुरबै लेल। ओ भैया, हमरा कोनो बजर अकर गेल बात से करैया। तू टेंशन नहि ला, बुझलक? हम एहन गाना गेबा, पहिले हम सुनाइयो देबऽ सबके। कोनो बात नहि, एकरा लगमे गाबि के कोनो फायदा नहि छौ, बुझला? से ना, तऽ ना, अकरा कोन माता के सुना दियौ, ठीक छै ने? गायब कऽ टुनकी बा ओ, मन सा नहीं तन बजन कहियो खसुआ नहीं चाहले ना कि गायक टुनकी बा बने। हमरा कहियो बहू ने ए। बुझलक कि टुनकी बा का सब दिन खाली भैया के नहीं। लऽ कऽ अथी करैया। अहाँ नहि बात बुझै छियै। हाँ तऽ नहि बात बुझै दादा, छियै, दियौ क्या दियौ टीवी भाय मोबाइल के। में जे छै देखैत रहै छियै। कथी देखैत रहै छियै? देखैत रहै छियै तऽ की ओकर सब वाला बात एकर वाला बात एके काल्हि भेलै? हम एकरो देखतै हाँ? ने, हैं? एकरे से नाम मार्केट के में देखतै, केहन के केहन देखतै एहन कलुआ ओहो से के? बुझा डेवलप गाना आनबै, हाँ, एगो बाप अलग रे। टाइप के आनबै। बेसी गाना आबै छै, आनै छी, अथी अहाँके करै दिमागमे छी। नहि घुसै हँ तऽ हमरा दिमागमे नहि घुसैया ने तऽ दऽ दियौ। 50,000 कहलक ठीक छै, ने? हमहूँ जाइ छी नैहर, हमहूँ नहि रहब। तू लऽ रह भाइये के लऽ कऽ, ठीक छै? हम जा रहल छी, जो। ओ अकर टेंशन नहि ला, बुझल? अगर तू नहि लेकर टेंशन, तोरा जते भी लाग तो रुपैआ, बुझला? लेकिन नीक से और बढ़िया टुनकी वाला मन सा तोरा ओहे भए छौ ने, ओकर देखै टेंशन छै? ले, ओकर टेंशन ले, हमर टेंशन नहि ले, ठीक छै ने? टुनकी बा ओहे काज देतौ, ओहे गई। काज देतौ ओ तोरा। अकरा लग कोनो जिंदगी बात भरि। नहि करे के, बुझलक? हम जाइ छियै दलान पर, गानी टुनकी बा नहि गाना ताना लिख दै टुनकी छियै, वाला नहि। बुझल? झगड़ा लड़ाई नहि करे के। खसुआ के सब दिन खाली खाइए के।